चल कोना गेलै कोई महार पर गेल छै चल। हाँ बहुत बात कह देलकै मालिक। मूडे खराब कए कऽ राखि देलकै। लफुआ लुच्चा सब सबटा राखि लेने छै, धानके टेढ़ी देखबैत रहै छै, तामसेटा खाली चढ़ैत रहै छै। कोइ पोखरि महार पर नहि छै। एहिठिना निचेनसँ सुति रहै छै, एहिठिना तऽ कोइ अयबो नहि करतै। नहि तऽ ओ छोड़ा जेतै जनरेटर कहतै फिन फिनाले के तऽ धन छै, से छै, सामांग छै, सम्पत्ति छै, ओकरा कोनो चीजके टेंशन छै? हमरो के तऽ तेहन आदमी नहि छै, गरीब गुरबा छी, अपना जोगरक भगवान कमबै छी, खाइ छी, की करैत की भए जाइ छै। ताहिसँ बढ़िआँ एहिठाम हम कनि लार एक बिछा कऽ सुति रही। या पोखरि तऽ चलि एलियै। कोन पोखरि छी? हाँ, पोखरि छी यहाँ गो। कोन पोखरि कतऽ? या पोखरि मे चारू भर नजर तकबी जे कोई साइड में छै, कोना छै, की छै। पैसा पूरा कहै के छै, पूरा पकड़े के छै। हमरा पकड़ा तऽ दे ने गो, हमरा तऽ मुड़ी मोचरिए देब हम कराक से के दे गो। कान में मार लगो, तू मारे न सकबी। हमरा पकड़ा जेतै तब ने गो। जल्दी खबर कर, खबर कर। यही मार पर छै कोनो। ताक न होने जगह। गो बाप गो बाप, चलि गेलै खुनिया डकैतबा को। तीनू प्राणी छै, जनमुनसियो छै आ मालिको छै आ जनरेटर छै। आइ जानके कल्याण नहि छै। की करैत की भए गेलै हे भगवान? कथी लए हम बाघ मुँहमे हाथ देलियै? छोट मुँह बड़े बात, बड़ी समस्या भए गेल। जाइ छियै नुका रह, नुका रहबै भने ओन बात गेल। एहि दऽ कऽ, ओहि दऽ कऽ पूरा छान मारू तऽ पोखरि के भीता भीता जे छै तऽ छै कोना ई मुंशी जी। हाँ। पकड़ा जेतै तऽ कोई दोग में पकड़ा जेतै तऽ देख लियौ ने पहिले ई तऽ हैया खरा ई तऽ- हैया हैया मालिक साहब गो। या तऽ छै आ गो, या तऽ छै गो, या तऽ छै गो। तू बुझै छी जे तू ककरा बड मार मार। रह रह, उल्टा बान बान, उल्टा उल्टा बान। उल्टा बान बान तऽ गो। उल्टा बान बान। खरा उल्टा बान बान। कथी भेलै? कथी भेलै गो? ओइ केरा बगान में बान तऽ ककरा से गप कर दे? रह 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 रह, ककरा से गप कर दे? फिर म बाबा। ककरा से गप कर दे केरा बगान में? चुप चुप। केरा बगान में ककरा से गप कर मन बन हूँ ये न लग दे? ककरा से गप कर दे केरा कनि लूज जबान गो तर तर फाटै छै गो। अगो चराक केरा चराक बगान में ई ककरा से अगो बा अगो बाबू गो अगो रह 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 रह। चुप चुप। केरा बगान मुमन कर ना। तोरा से रह न, तोरा के सगा दे। बाबू गो अगो बा रह न पान। अगो बाबू गो। ए बान तो बान। चुप मुमन कर। मन मन मन। किते आवाज ना। केरा बगान। कान का जारी, कान का, कान का जारी भांग। अगो बरन टूटि गेलै गो। अगो बाबू गो। गाल खाना दे किते अगो तोरा त याब हम ए छोट मुंह बड़ी बा। काल खाना गेले त ई हमरा हटा दे। बोल ना। अगो बा अगो बाबू गो। घोटी घुटी टुटला। अगो ए तू जाने छी जो ककर बेटी छै? तीन पुस्ता के बाद बेटी भेलै फूल जका राखै छै, फूल जका। अगो बा ओकर नाम फूल चौधरी छै। लेकिन तकरा तू इज्जत अगो बा टुटला। अगो बा अगो बाबू अगो बाबू। मारना छलै हमरा। मर जेते। फेर एहन कहू। मारना छलै हमरा, मन दे। फेर एहन, फेर एहन करम करबी तू? जाने छी ककरा मुँह में हाथ देली तू? हाँ, कान पकड़। हाथ बांध। कान पकड़। करी लूज करने। वो नहीं हाथ। ए, तोरा औकात की? आप ना भाग सकते। काल खाना के कहले मालिक बोलबै छौ गो। बाप दादा सब दिन तू उठ उठ, अते बीच में ठहरा। नौकरी हरबै केलको खेलही, जही पता में खाइ छी वही में छेद करे ले चलली। उन्हें की कहै मालिक? जही पता में खाइ छी वही पता में छेद करे एगो ले चलली। गलती भए गेलै गो। गलती गलती माफ कए देगो, पहिलुक बेर गलती छी। कतो न बाजबी आइ दिन से घुरि के नहीं दे देबो दे देबो। नहीं इज्जत के सवाल से जनरेटर बात के पूछे कुछ इज्जत के सवाल। हमरा तखन तते मन छै मन में घुरिया दे मुड़ी कर छल। एकटा बात से सुन ली। सुनने नहीं छै जनरेटर। यदि आइ दिन से तू नहीं जेबही, नहीं बात करबी, नहीं किछो करबी, की कहै छै? नहीं गो की कहै छ? नहीं नहीं करबी, नहीं ककरो ला बजबो करबी, लग में सामने होते। नहीं ककरो ला बजबी। की कहै छौ? मुंशी जी ई सब बात आब अपने मन की कहै छै जतऽ अपनी इज्जत प्रतिष्ठा न बनतै। यदि आइ दिन से बुझि गेलियो तब फेंक ने दे पोखरि में, फेंक ने दे, छोड़ फेंक देबै पानि में। नहीं मारिए देबै हम यार। डाँड़ में बात रहल। काल्हि खेना की कहने रे? काल्हि खेना गेलियो कहलियो मालिक बोलल की कहली? एगो गलती भए गेलै गो। हमरा कान में मारना। कम से कम ये ते बात बुझना चाहिए। कान में कान में मारबी। तीनू पुस्ता के कान में मार लग गेलै रो। हमरा त मन में मार दिगो मुंशी को। मुंशी को मुंशी जी अपनो के चलू कतो न बाजबी न आइ दिन से भेंट करबी नहीं करबी। चल जनरेटर चल। हमरा कह दे कोनो ठीक रास्ता पर हम फटो कैलो ने एकरा जब आप तोरा टोक देलको न। हां बुझली का की कहलको बुझली? जे तलाश लेबो जे तलाश लेबो अखनिए। चल निकल। अरे मार पर लोग से अथी तो बाजू में चल पोखरि में स्नान कर। हमरा त मन हेतै मुड़िए घुरा दी मालिक साहब। चल तू पचा रे कत कुछो कर ले। ठीक गेला अपना बेटी के हाथ में करै छै आबै छै लोग के मारे। अगर बेटी दस दस करै छै एक दिना नहीं रहै छै हमरा पे ओकरा नहीं कुछो कहै छै। नहीं बुझल छै एकर बात। अखनी छोड़ि दै छी देखल जेतै आगू पाछू। उधर कहलकै की कहलकै की राम खेलन तू हमरा साथ छोड़ि देबी ना फांसी लटक के मरि जेबो। हम कहली तोरा कहियो ना छोड़बो। आ से केना के ओकर बाप एलै मारे जमींदारी दाग देखे राया छियै की करते। गरीब आदमी प्यार नहीं करते, बियाह नहीं करते, धिया पुता नहीं जन्मेते पैदा करते खरीद के आदमी करते। जाइ छियै एखनी जाइ छियै देखा दै छियै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमार चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखे ले मिले तो चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।